जय मिथिला, जय मैथिली। हम पुष्पा सब प्रणाम करै छी। आइ मधुश्रावणीके 10म दिनक कथा लऽ कऽ अयलहुँ हँ, जे कार्तिकके जन्म, गणेशक जन्म और विदाइक भार दंत कथा पर आधारित ये गौरी के ननद, गौरी के भागिन, गौरी चोरनी बनथिन और छिनारि बनथिन, तेकर कथा आइ से अहाँ सबके सुना रहल छी। सुनू। एक समय महादेव गौरीक संग संभोग करबाक इच्छासँ निर्जन वनमे गेलाह। ओतऽ ओ सुगंधित झाड़ीमे संभोग करऽ लगलाह। संभोग करैत करैत बहुत दिन बीत गेल। देवता लोकनिकेँ एहिसँ चिन्ता होमऽ लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतऽ पहुँचलाह आ महादेव जाहि रूपेँ संभोगमे लीन छलाह, कहि सुनाओल। एहिसँ जे संतान हेतै से केहन हेतै? ब्रह्मा कहल, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू, सब कल्याणे हेतै। मुदा एतबा अवश्य ध्यान राखैत जाउ जे यदि गौरीके पेटसँ संतान हेतै से समस्त संसारकेँ नाश कऽ देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेवकेँ संभोगसँ निवृत्त करेबाक उपाय करै जाउ। देवता सब देवता वनमे जा कऽ हल्ला करऽ लगलाह। हल्ला कयलासँ महादेवके ध्यान टूटल आ संभोगसँ निवृत्त भेलाह। महादेव संभोगसँ उठलाह तँ हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरीकेँ एहिसँ बड़ क्रोध भेलनि। ओ सभ देवताकेँ श्राप देल जे आइसँ कोनो देवताकेँ संभोगसँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंश पृथ्वी सहन नहि कऽ सकली। ओ अंश आगिमे फेक देलनि। आगियो सेहो भार नहि सहि सकला। ओ ओकरा सरपत वनमे फेक देलनि। सरपत पर जा कऽ ओ अंश 6 मुँहवला एकटा बच्चा भऽ गेल। ओहि बाटे कृतिका सब जाइत छल। ओ सब कनैत बच्चाकेँ उठा लेलक। अपन अपन दूध पिया ओहि बच्चाकेँ ओ सब पोसलक। पैघ भेला पर बच्चाकेँ सब तरहक शिक्षा देलक। बच्चाकेँ पोसनिहार कृतिका छल, तेँ हेतु ओहि बच्चाके नाम कार्तिकेय पड़ल। गणेशक जन्मक बाद जखन गौरी शंकरकेँ पता लगलनि जे कार्तिकेयक जन्म तऽ जन्मक तऽ कार्तिकेयकेँ बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेयकेँ बनाओल। कार्तिकेय तारकासुरकेँ मारल आ इन्द्रकेँ अपन राज वापस कऽ देल। हुनकर विवाह 60सँ भेलनि। ई छल कार्तिकक जन्मक कथा। आब जे गणेशक जन्मके कथा। देवता लोकनि द्वारा प्रथम संभोगमे बाधा होयबाक कारणे गौरी चिड़चिड़ाहि भऽ गेलीह। ओ सततः रुष्ट रहैत छलीह। कार्तिकेयक जन्म तावत भऽ गेल छलनि, किन्तु हिनका लोकनि एकर खबर नहि छलनि। महादेव गौरीकेँ प्रसन्न करेबाक हेतु बहुत चेष्टा कयलनि, किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेवकेँ एकरा लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलनि जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरासँ स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी, सभक मोनक बात बुझि जाइत छियै, तखन हमरा हमर मोनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास हैत? मूर्ख पतिकेँ सभ स्त्री सभ बात कहि दैत छैक, किन्तु हे स्वामी, अहाँ तँ अन्तर्यामी छी। हम अहाँकेँ कहब तखन अहाँ बुझबैक? यदि अपने हमरा पूछल अछि तँ हम अपनेके आज्ञाकेँ कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगणक लेल संसारमे सभसँ सुख पैघ सुख नीक पुरुषक संग संभोग करबाक थिक। करब थिक। ओहि संभोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छैक तँ एहिसँ बढ़ि कऽ स्त्री जाति लेल कोनो दुख नहि होइत छैक। एहि दुखसँ स्त्री दिन-दिन क्षीण आ झक्खी स्वभावक भऽ जाइत अछि। आ आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुख अछि। एक तँ संभोगमे विघ्न, दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सभसँ पैघ दुख तँ ई जे एखन तक निःसंतान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि। जाहि स्त्रीकेँ बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्ममे काज दैत छैक, मुदा नीक बेटा इहलोक आ परलोक सब ठाम सुख दैत छै। हे प्राणनाथ, अहाँ सब सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू, कृपया हमरो अहाँ कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि जे हे प्रिय, निराश नहि होउ, सब बातक उपाय छैक। माघ सुदि त्रयोदशी सँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छैक छनि। आइ सँ भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रतमे बड़ खर्च आ कष्ट होइत छैक, मुदा तुरन्त फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छैक। अहाँ एकर चिन्ता जुनि करू, हम सब प्रबन्ध कऽ देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होइत। गौरी प्रसन्न भऽ अगिला माघसँ पुष्यक व्रत आरम्भ कऽ सविधि समाप्त कयल। व्रत समाप्त कऽ गौरी महादेव संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थानमे सुख विलास करऽ लगलीह। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूप धऽ ओतऽ गेलाह आ हाक पाड़ल, परम पिता महादेव आ जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतऽ छी? हम भूखे मरि रहल छी। किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ा कऽ उठि दौड़लाह। एही बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेवकेँ ब्राह्मणक आदर सत्कारमे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि कऽ भोजन करबऽ लगलाह। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्ध्यान भऽ गेलाह। ओही समयमे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्रकेँ देखि कऽ जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लीह। देखैत छथि जे एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटाकेँ असीम आनन्द भेलनि। कैलाश पर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चाकेँ आशीष देल। हिमालय सेहो सपरिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सवमे शनि महाराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चाकेँ अछोपे देखलक। लगले गणेशक गर्दन कटि गेल। भगवान विष्णु तुरन्त एक विशिष्ट हाथीक गर्दन काटि गणेशक धड़मे जोड़ि देल आ अमृत छीटि हुनका जिआओल। ओही दिनसँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सवमे गौरी महादेवकेँ देवता लोकनिसँ पता लगलनि जे हुनकर प्रथम संभोगक फलस्वरूप कार्तिकेय केर जन्म भऽ गेल छनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षणमे छथि। गणेशक विवाह दक्ष प्रजापतिक बेटी पुष्टिसँ भेलनि। गौरी के नाग कथा दंत कथा पर आधारित अइ। हिमालय के चारिम बेटी बड़ गोरि भेलखिन तैं हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाह योग्य भेलखिन तँ मनाइन हिमालय के कहऽ लगलखिन जे अपने बैसल छी, कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत छी। कोनो बुढ़बा अबैत अछि, बेटी के लऽ जाइत अछि। ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्ति के पठा कऽ नीक वर तकबाउ। जाहि तरहें नीक लोक सभ कन्यादान करैत अछि, एहि बेर तहिना कन्यादान करब। हिमालय सोचय लगलाह जे एहन के लोक छथि जे सभ ठाम जाइत छथि, सभक गुण-दोष देखैत जनैत छथि, गुण-दोष जनैत छथि। एकाएक हुनका नारद मुनि स्मरण भेलखिन। ओ नारद मुनि केँ वर तकबाक भार देल आ विवाहक ओरियान करऽ लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेव केँ वर ताकल। खूब सजि-धजि वर बरियाती आयल। दाइ-माइ सभ वर बरियाती देखऽ गेली। देखैत छथि जे वरक आँखिमे काँची-पीची लागल आ भरि देह साँप लटकल। बरियातीमे क्यो कनाह तँ क्यो खोर तँ क्यो नाङड़ तँ क्यो लूल। सभ स्त्रीगण सभ नारद मुनिकेँ गारि देबऽ लागल आ वर बरियातीकेँ घुमाबऽ लागल। जखन गौरी ई बात बुझलनि, ओ मोने-मोन महादेवक प्रार्थना कयल आ नीक रूप धारण करब लेल गोहराओल। महादेव सएह कयलनि। तुरन्त साँप बिला गेल। सभ साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत-पीताम्बर पहिरने शंकर रूप भऽ गेलाह। हुनकर एहन सुन्दर रूप देखि सभ क्यो चकित भऽ गेल। शुभ-शुभ कऽ विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशीसँ बेटी जमायक विदा कयल। महादेव गौरी संग खुशीसँ रहऽ लगलीह। आब अछि जे विदाइक भार। बेटी जमायकेँ विदा कऽ मैना किछु दिनक बाद विदाइक भार पठाओल। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, सखुआ, मालपुआ इत्यादि। महादेवकेँ एतेक वस्तु रखबाक ने जगहे छलनि, ने घरमे खेनिहार छलनि। खूब लोक सभकेँ बजा कऽ खुआओल आ कतबो बैन-तिहार बाँटल, किन्तु वस्तु सभ सधबे नहि करनि। भारसँ घर-आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचऽ लगलाह। एक गोटे कहलनि जे यदि भरिकनि छुलाइ धुरखुर धऽ ठाढ़ होयत तँ भण्डार सधि जायत। खोज-पुछारी कऽ एकटा भरिकनि छुलाइ ताकल गेल। ओकरा धुरखुर सटाय ठाढ़ कयल गेल। तखन भारक वस्तु सभ सधल। ई छल विदाइक भारक कथा। आब गौरीके ननदिके कथा। ननदि आबै छथिन से गौरीके मोन लागल छलनि जे गौरीके मतलब ननदि आबथि। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सभक ननदि अबैत छैक, हमरा सेहन्ता होइत अछि जे ननदि आबथि। ताहि पर महादेव कहलनि, अहाँ ननदक भार सहि नहि सकब। तखन गौरी कहल, एतेक लोक कोना ननदक भार सहैत अछि? हम किएक नहि सहि सकब? महादेव तुरंत अपन बहिन असावरी देवीके बजाओल। असावरी देवीके पैरमे बेमाय फाटल छलनि। ओ हँसी ठट्ठामे गौरीके ओहि बेमायमे नुका रखलनि। ओही बीच महादेव आंगन अयलाह। गौरीके ताकल, किन्तु गौरी नहि भेटलखिन। गौरी बेमायक भीतरसँ कनैत छलीह। महादेव अपन बहिन असावरीसँ पूछल, अहाँक भाउज कतऽ छथि? ओ कहलनि, हम नहि देखलियनि। महादेव परम चिन्तित भेलाह। असावरी देवी अपन पैरके झाड़ल। गौरी झट दऽ खसली। दुनू प्राणी भभा कऽ हँसऽ लगली। एक दिन महादेव बहुत रास माछ आनल। गौरी विन्याससँ माछ बनौलनि। ननदि असावरीके कहलनि जे अहाँ सुआसिन छी, पहिने अहाँ खा लिअ, तखन हमसभ खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खण्डक खण्ड माछ हुनका देने जाथिन, ओ टपाटप खेने जाथिन। एहि तरहेँ असावरी देवी सभटा माछ खाय गेली। बेचारी गौरीके काँटो कनखुर नहि भेटलनि। आब गौरी अकछा कऽ महादेवसँ कहलनि, आब हिनका विदा कऽ दियौन, एहन ननदिसँ हम बाज आबी। महादेव हँसऽ लगलाह आ कहल, हम पहिने मना करैत छलहुँ जे अहाँ ननदक भार नहि सहि सकब, किन्तु अहाँ जिद कऽ देलहुँ। एतबे दिनमे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तखन सभ सेहन्ता पुरि जायत। गौरी नेहोरा करऽ लगली, हम गोर लगै छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तऽ आब हमरो खा जेती। महादेव बुझा सुझा कऽ अपन बहिन असावरी देवीके विदा कयल। गौरीके भागिन। महादेवसँ पुनः गौरी एक दिन कहलनि जे हे नाथ, सभक भागिन अबैत जाइ छै, मामीसँ हँसी खेल करैत छै, हमरो तकर बड़ सेहन्ता होइत अछि। महादेव बिहुँसैत कहलखिन, ननदक सेहन्ता तऽ नीक जकाँ पुरि गेल, आब भागिनक सेहन्ता सेहो पुरि जायत, मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गंगाजल भरऽ गेली तब खूब जोरसँ पुरबा पछबा बहऽ लागल। हुनका अपन कपड़ाक सम्हार नहि रहलनि। कतबो सम्हारथि तैयो आँचर उधिया जानि। गौरी लाजे कठौत होमऽ लगली। ओ महादेवकेँ कहलनि, देखू तऽ, हमरा ई बसात आब बेनग्न कऽ देत। महादेव कहलनि जे ई बसात पुरबा पछबा अहाँक भागिन छथि। अहाँ लोकनि अहाँक भागिन छथि। ई लोकनि अहाँके सेहन्ता पूरा रहल छथि। दुनू गोटे मिलि कऽ हँसी ठट्ठा कऽ धृतता आ धूर्तता करैत छथि। हँसि कऽ गौरी कहलखिन जे जहिने अहाँक पार केओ नहि पाबि सकैत अछि, तहिना सर सम्बन्धी आ बहिन भागिनक पार केओ नहि पाओत। आबहु अपन भागिनके हटाउ। महादेवक इशारासँ बसात रुकि गेल। एक समयमे गौरी छिनार बनैत। एक समय महादेवके गौरी कहलखिन जे हे महादेव, अहाँ त्रिलोकीनाथ छी, अहाँ चोरनी आ छिनारिके कोनो चिन्ह किएक नहि दैत छियै? अहाँ तऽ सभ किछु कऽ सकैत छी। महादेव कहलनि, हम अहाँक बात मानल, मुदा ककरा कोन चिन्ह देल जाय से अहीं कहू। गौरी कहलनि, छिनारिके सिंग आ चोरनीके नाङ्गरि दियौक। एक दिन गौरीसँ महादेव कहलनि जे आइ हमरा माछ खेबाक इच्छा होइत अछि, अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबऽ मलहटोलीमे माछ नहि गौरी माछ लाबऽ गेली। मलहटोलीमे माछ नहि भेटलनि तऽ ओ धार कात विदा भेली। ओतऽ महादेव स्वयं मछबारक रूपमे माछ मारैत रहथिन। गौरी मछबारसँ कहलनि, हौ मछबार, माछ दह, की भाव देबहक? मछबार कहलक, आइ हमरा बेचक नहि अछि। यदि अहाँके माछ लेबाक बड़ खगता अछि तऽ हमर मनक बात पूरा कऽ दिअ। हम मङ्गनीएमे माछ दऽ देब। ओ अनुचित बात कहलनि। गौरी असमंजसमे पड़ि गेली। माछ कतहु नहि भेटलनि आ महादेवके आइ माछ खेबाक इच्छा छलनि। ओ हुनक इच्छा पुरेबाक प्रयास छली। एही बीच गौरीके माथ पर सिंग उगि गेलनि। ओकरा कतबो झाँपैत ओ बढ़ले जानि। महादेव हँसैत बजली, आइ तऽ अहाँ देखारि भऽ गेलहुँ। गौरी लजा कऽ गेली। ओ कहलनि जे हे महादेव, अहाँक पार के पाबि सकैत अछि जे हमरा अहाँ जे नहि कराबी। आब गौरी चोरनी बनथिन। एक दिन महादेव हड़बड़ा कऽ अयलाह आ गौरीसँ कहलखिन जे हमरा जल्दीसँ भोजन कराउ, बहुत आवश्यक अछि। गौरीके ओहि समयमे दीर्घ शंका लागि गेलनि। कतबो रोकलनि किन्तु नहि रोकलनि। रुकलनि। ओ शीघ्र ओहि शंकासँ निर्वृत भऽ ढाकनसँ झाँपि देलनि। महादेव झाँपल वस्तुकेँ देखि कऽ गौरीसँ पूछल जे चोरा कऽ की रखने छी? गौरी लाजे कठौत भऽ गेली। ओ की कहथिन? किछु नहि फुराइन। गौरीकेँ एहि बीच बड़ पैघ नाङड़ि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेलीह। अन्तमे ओ महादेवकेँ कतेक उचिती मिनती कयलनि, हे महादेव, आब अपन भाभट समेटू। हम जे किछु अहाँकेँ कहैत छी से हमरे पर बजारि दैत छी।